हेलो गाइस, व्हाट्सअप, कैसे हो? डिग्री काल बा कैसन बाडू केम छु केम नो। I hope आप सब लोग बढ़िया होंगे। तो आज फिर से एक बहुत ही महान जो पूर्व से उनके पास ये है बोले तो आप लोग को ये सब दिखने के बाद ही पता चल गया होगा मैं किसके बारे में बात कर रहा हूँ। तो उनका नाम है रणधीर सुमन जी। तो उनसे बातचीत करेंगे और उनके बारे पूछेंगे ये कैसे सीखे, कहाँ से आए, नहीं आए, पूरा आप लोग को इस वीडियो में देखने के लिए मिलेगा। रणधीर सुमन जी, आपको सबसे पहले विष्णु बिहारी यूट्यूब चैनल पे स्वागत है। अपनों का स्वागत। तो आज आप क्या बजाने वाले हो और किस तरह का हमको सुनाने वाले हैं? सबसे पहले तो हम तमाम मिथिलावासी के और मैथिली मिथिला के जते भी सुननिहार श्रोतागण छै ओकरा हम रणधीर सुमन पैर छुबि के प्रणाम करै छी। बहुत खुशी के बात छै जे अपने सबके एगो खुशखबरी सुनाबी जे हम एगो छोट सन company Anjali films and music एहि मिथिला के बढ़ावा के लेल और जे भी हमर भाई बंधु छै ओकरा सबके मन के मनसा पूरा करे के लेल, चूँकि अपनहु जानैत हेबै हाँ हाँ जे इसको वो स्टूडियो का ब्लॉग दो देवे, टेंशन नहीं लिया। पहले रणधीर भाई से आप लोग एंजॉय करो, एंटरटेनमेंट करो। बहुत अच्छा अच्छा गाना सुनने वाला छे, बजवे वाला छे, तो शुरू कल जाए। चलो। तो आप पहले कौन सा गीत सुनवे ला चाहते? हम सबसे पहले माता रानी के एगो दू शब्द में छोट सन भजन सुना दी। क्या ना एकदम चूँकि मस्त। हाँ। जे हमर राइटर पंकज प्रेमी के कलम से निकलल छै और हम गबने छियै जे कि हमर गीत किछु वायरलो भेल छै। भेल छै, तब तो ये और भी मजा आते। तो सुनाइयो। तो गाइस देख सकते हो, देखते जाइए आप। हम आसरा लऽ के माँ अहाँ द्वार पे बैसल छी, कोन गलती केला माँ अहाँ हमरा से रूसल छी, हम आसरा लऽ के माँ अहाँ द्वार पे बैसल छी। तो गाइस आप लोग सुन ही लिए हैं और भी अच्छे अच्छे सुनाएंगे। तो मैं आपसे ये पूछना चाहूंगा, ये आप कैसे सीखे, कहाँ से सीखे? अपने के भाईजी सबसे पहले हम बता दी, हम नौवीं क्लास में पढ़े छलियै। ठीक छै? ठीक छै। एना तो हमर दादाजी श्री साधु शरण दास जी और हमरा पापा के नाम श्री विनोद कुमार दास, जे कि हमर दादाजी हारमोनियम वादक, हमर पापा जी पहले तबला बजेलखिन, आब नाल नाल बजेलखिन, ताहिके बाद आब पैड बजाबै छथि। तऽ हमरा घरमे हमरा ददे लगसँ जे छै स्टार्टिंगे से। स्टार्टिंग छै। हँ, सब कुछ आबि रहल छै, साज बाज हमरा घरमे सब कुछ पहिले से अवेलेबल छलै। तऽ हमरो एते रुचि नहि रहै। तऽ हमरो ट्यूशन सेंटर चलैत रहै, ज्ञान ज्योति ट्यूशन सेंटर। ओहिमे हमरो सबके सरस्वती पूजा एलै तऽ सब बच्चा कहै छै जे टीचर कहै छै तुम गा करके सुनाओ। सुनाओ, हाँ। तऽ हमर दादाजी तऽ पापाजी पहिलेये से एहिमे रहै। तऽ हमरा कहलकै गाबै लए। तऽ हमरा गाबैमे किछु गलती भए गेलै, जेकि हमर दोस्त यार सब रहै, कहैके माने टॉर्चर करलकै जे तू ई नहि करि पाबही। तऽ हम कहलियै जब हमरा पास सब कुछ छै तऽ हम किया नहि करि पाबबै? हाँ, सही। चूँकि कहावत में छै, करत करत अभ्यास से जरमती होत सुजान, रस्सी आवत जात से सिल पर पड़त निशान। अगर ऊ पढ़ि सकै छै तऽ हम किया नहि कर सकै छी? सीख सकै छी, जेकि हमरा घरमे सब अवेलेबल छै। हमर दादोजी वादक छियै, गायक छियै। तऽ तहिएसँ हमर ई सीखैके सिलसिला चालू भेल। तऽ और हम अहाँके कहब कनि एकदम अच्छा भजन या अच्छा अहाँके हिसाबसँ, अहाँ तऽ मंच पर जाइते हेबै, तऽ मंचके गरम करैके लिए अहाँ की केना करैत रहै छियै से अखन हमरा सब्सक्राइबरके व्यूवरके अहाँ गरम करू और माहौल बनाउ, अहाँसँ निवेदन यऽ। तऽ ठीक छै, कोई बात नहि, सुनि लिअ। जहिया से चली गेलै छोड़ि के पगली, जिंदगी भेलै सुनसान रे, जोरे कागा जोरे कागा लो खबरिया, कोना के रहै छै हमर जान रे, रे कागा कोना के रहै छै हमर जान रे। अहाँ सब पूछल जाय एहिके अलावा और की की बजबै छियै, की की और करै छियै से बताउ, मतलब संगीत के लाइन में। संगीत के लाइन में जहाँ तक देखियौ हमरा लग जतेक भी साज उपलब्ध छै, हारमोनियम, बैंजू, ये छै, तबला, नाल और पैड। तऽ जे जे अखन उपलब्ध भऽ सकैया अहाँ सब ओ सब कनि कनि बजा कऽ कऽ जरूर, तऽ, निश्चित। हाँ। अपने कहबै तऽ जरूर। हाँ, हेते हेते। तो जब टैलेंट छे तो देखबे में की छे। तो गाइस मेरा भी सपना था बैंजो को लाइव बजाते हुए देखे, तो देख सकते हो मेरा भी सपना पूरा हो रहा है ये भैया के कारण, रणधीर भैया के कारण। तो आज बहुत ही यूनिक और स्टाइल में बजाने वाला है, मैं तो कभी देखा नहीं था। बहुत इम्पोर्टेंट अपने सबके सुनाबै लए जा रहल छी बैंजू के थ्रू। थ्रू, हाँ। जे कहैके माने विदाई समारोह में बजै छै, जेना बेटी विदाई भेलै ओहि समय में बजे। हाँ, तऽ आउ सुनाबी। तो गाइस देख सकते हो फाइनली मेरा भी सपना पूरा होने जा रहा है। मैं भी कभी देखा नहीं था, मतलब यूट्यूब पे लाइव कभी देखा नहीं था, तो आज लाइव देख रहा हूँ भैया का खीरा, उसके लिए धन्यवाद पहले आपको। और बजाइए, बहुत मजा आएगा। अतबे में हम क्षमा चाहबनि, चूँकि अपना लए तऽ अखन बाजाके प्रबन्ध नहि छै। नहि छै। बहुत मजा आबि गेल, फिर भी बहुत बहुत एतबी नहि बहुत भेलै। हम तऽ मिथिला मैथिलीके तमाम श्रोताके हम कहै लए चाहै छियै, तमाम भाई बन्धुके कहै लए चाहै छियै, आओर जते हमर माय बहिन छथि सबसँ हम ई कहै लए चाहै छी, जकर भी सपना छै जे हम किछु मैथिलीमे करी, करी, चूँकि अहूँ जानैत हेबै, पूरे सब जनै छै, जखन जेना अखन हिंदी इंडस्ट्री चलि रहल छै, हाँ, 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 हाँ। चूँकि अगर ओहिमे एते लोग कमा सकै छै, अपन गुजर करि सकै छै, अपन कला देखा सकै, तऽ हमसब किया नहि? किया नहि कऽ सकै छी? सही बात बजलै। हमर मैथिली एते पीछा छै, छै, ओकरा ओहिके आगे लेल बढ़ाउ। हम अहाँ अगर देखियौ, कहल गेल छै जे कहैके माने जे गरीब जन्म लेनाइ कोनो गुनाह बुरा नहि छै, हाँ, एकदम सही लेकिन बात। गरीब मरनाइ मरनाइ गुनाह बहुत छै। बुरा बात छै, सही बात छै। एहि दुआरे भाईजी कि हमरा अहाँके माता भगवती की हमरा अहाँके कम देने छै? हाथ देने छै, पैर देने छै, एते सुन्दर मुँह कान देने छै सबके। सही बात छै। तब पर भी हम अहाँ किछु नहि करि पाबै छियै। पाबै किया? छियै। मेहनत करै लए नहि चाहै छियै। आओर हम कहै लए चाहबनि जे जे भी भाई बंधु के अगर ऑडियो वीडियो और खास करके फिल्मी संगीत के प्रति अगर किछु मन में छै तऽ एते हमरा से अगर खुलि के बात करते तो ओकरा हम भऽ सकै छै कुछ सपोर्ट कर सकै छी। संकोच करने की कोई भी बात नहीं है। अगर आप सबको जब भी मर्जी करे, चूंकि कोई भी यहाँ पे ये नहीं है जो 10 बजे खुलता है या 10 बजे 4 बजे बंद होता है, ऐसा कोई भी बात नहीं है। आप सभी को जब भी आना हो आप हमें कॉल कर सकते हैं, इनका आ सकते हैं। इनका फोन और- नंबर डिस्क्रिप्शन में दे दूंगा, जाके बात कर सकते हो आराम से। और कोई भी दिक्कत, कोनो भी प्रकार के दिक्कत हेतै तऽ हम एहिमे जे जते भी हमरा पास कला छै, हाँ, पूरा, हाँ, हम सब ओकरा सपोर्ट कर सकै सकै छी। छी। सही बात। ओहिमे कोई भी दिक्कत नहि हेतै। दिक्कत नहीं हेतै। बस एक बेर सेवाके मौका दियौ। दियौ।